हहा रहल कोसी नदी की पानि देखियौ। एहि पानिक चेतौनी के अकानियौ। एहि पानिक लाथे कोसी नदीक तामस बुझियौ। देखियौ जे कोन तरहें कोसी महारानी विकराल रूप धऽ लेली अछि आ लोक एक बेर फेरसँ बाढ़िक कल्पनासँ सकदम भेल अछि। असलमे बिहार, मिथिला आ नेपालक तराई क्षेत्रमे लगातार भऽ रहल भारी बरखा एक बेर फेर कोसी नदीक जलस्तरकेँ खतरनाक स्तर पर पहुँचा देलक अछि। जाहि कारणे मिथिला सहित सगर बिहारकेँ एक बेर फेरसँ बाढ़ि डेरबऽ लागल अछि। स्थिति चिंताजनक छै। जनतब दी जे नेपालक बराह इलाकामे भेल मूसलाधार बरखाक कारणे कोसी नदी उफान पर अछि आ उफान एहन जे बीरपुर स्थित कोसी बैराजसँ पानिक डिस्चार्ज 5 लाख क्यूसेकके पार पहुँच गेल अछि, जकर सोझ अर्थ ई भेल जे कोसी नदीमे पानिक जलस्तर खतराक चेन्हासीके पार पहुँच गेल अछि, मने स्थिति विकराल छै। भेटल जानकारी अनुसार पानिक जलस्तरमे लगातार भऽ रहल वृद्धिक थाह एहि बातसँ लगाओल जा सकैए जे मात्र घंटा भरिक भीतर पानिक डिस्चार्जमे 1 लाख क्यूसेकके वृद्धि दर्ज भेल अछि। से स्थितिक गंभीरता आ भयावहताके देखैत कोसी बैरेजके सबटा फाटक मने 56 फाटक खोलि देल गेल अछि। संगहि बैराजक ऊपरसँ बनल सड़क पर वाहन सभक आवाजाही पर सेहो पूर्णतः रोक लगा देल गेल अछि। मने 100 बातक एक बात ई जे इलाकामे हड़कंपक स्थिति अछि आ स्थानीय लोक 2008 मे आयल विनाशकारी बाढ़िक पुनरावृत्तिक संभावनाके देखैत डेरायल छथि। जिला प्रशासन सेहो एहि विकराल स्थितिके देखैत सब बांध पर निगरानी बढ़ा देलक अछि। संगहि इंजीनियर लोकनि आ अधिकारी लोकनि सभक टीम 24 घंटा निगरानी कऽ रहल अछि। जनतब इहो जे बैराजसँ भारी मात्रामे पानि छोड़ल जेबाक कारणे सुपौल, सहरसा, मधेपुरा सहित कोसी क्षेत्रक नीच इलाकामे बाढ़िक गंभीर खतरा उत्पन्न भऽ गेल अछि। से ई सब देखैत प्रशासन एहि इलाकाक लोक सबके सुरक्षित स्थान पर जयबाक आ कोनो तरहक अफवाह पर ध्यान नहि देबाक अपील केलक अछि। संगहि आपात स्थितिसँ निपटबाक लेल नियंत्रण कक्षक नंबर सेहो जारी कयल गेल अछि। कुल मिला कऽ कोसी रौद्र रूप धारण कयने अछि आ लोक स्थितिक भयावहताके देखैत डेरायल छथि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाय। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।